नमस्कार प्रणाम, की हाल चाल यऽ अहाँ सबके। तऽ जेनाकि अहाँके बतौने छलियै कि आइ शाममे छै बेहटामे दंगल यानी कुश्तीके प्रोग्राम। तऽ अभी हमसब एहिया चलि आयल छी आओर बाँकी सामने देख रहल छियै जते भी पहलवान छै जकरा सबके बीच कुश्ती हेतै सबके अखाड़ामे बजाओल गेल छै आओर अगाड़ी देखबै छी अहाँके। बाकी अहाँ सबके बता दी तऽ देख रहल छियै सामने एतऽ कुश्ती स्टार्ट भऽ चुकल छै आओर भऽ सकै ई ब्लॉग बहुत लम्बा भऽ जाय तऽ ताहि दुआरे एकरा दू पार्टमे बँटबै। तऽ ई फर्स्ट पार्ट छै आओर सेकेंड पार्ट एहिके बाद अगला दिन अपलोड करबै। तऽ ब्लॉग दुनू पार्ट देखब, बाकी पूरा देखब। अगर ई ब्लॉगके फेसबुक पर देखै छियै तऽ पेज फॉलो कऽ देबै आओर शेयर कऽ देबै आओर साथ ही लाइक कऽ देबै। आओर अगर यूट्यूब पर देख रहल छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ देबै आओर लाइक कऽ देबै आओर शेयर कऽ देबै। तऽ बनल रहू आइके ब्लॉगमे आओर देखबै छी जतऽ तक सम्भव हेतै ओतऽ तकके कुश्ती कैला बहुत लम्बा भऽ जेतै ना, लगभग शाम तक चलतै। अभी 3:30 बजे ई चालू भेलै हँ आओर पूरा अंधेरा हेतै जब तक नहि फरिएतै तब तक चलतै। ताहिके बाद अगला दिन फेर इएह कुश्ती जकरा बीच नहि फरिछेतै फेर अगला दिन हेतै। तऽ भऽ सकै अगला दिन टाइम मिलतै तऽ देखायब, नहि तऽ आजुका ब्लॉगमे फेर कोनो नया ब्लॉगके साथ भेटब। बाकी सामने देखिए रहल छै दुनू एक दोसरके पटकऽके कोशिश करि रहल छै। आब देखियौ कखन तक फरिछियाइ छै। अभी फिलहाल कुश्ती तुरंत स्टार्ट भेलै तऽ अखन कुछ भीड़ कम छै, लेकिन जतेक शाम हेतै ओते ज्यादा भीड़ बढ़तै। सामने देख रहल छियै छत सब, ओहो सब पर आदमी पूरा भरल रहतै। आओर देख रहल छियै सामने चलि रहल छै कुश्ती आओर फेर एक दोसर के माटि लगौतै आ ओहिके बाद फेर भिड़तै। आब देखियौ कते देर में फरिछियाइ छै दुनू के। बाकी हम कोशिश कऽ रहल छी अहाँ सबके कि पूरा मोटा मोटी देखाबी, लेकिन बहुत लम्बा भऽ जेतै तऽ अपलोड करैमे बहुत दिक्कत हुअ लगै है, डाटो बहुत ज्यादा लगै है आओर टाइमो बहुत लैत रहै अपलोडिंग। आ बाकी हमरा अपना सबके क्षेत्रमे नेटके जे स्थिति है ओ तऽ सबके पते है कि कते स्पीड दे। अभी अपलोडिंगके लेल डलबै तऽ रातिमे हेतै अपलोड, से स्थिति भऽ जाइ। तऽ ताहि दुआरे छोट छोट बना कऽ, बाकी लम्बा ब्लॉग देखू लए नहि कोइ चाहे, कोइ भी आदमी शॉर्ट देखऽ चाहे, तऽ ताहि दुआरे हमहूँ चाहै छियै शॉर्टमे मारी। बाकी ओना देखिए रहल छियै, कोशिश करि रहल छी कि पूरा देखाबी। आओर देखियौ पटकैके पूरा कोशिशमे है लेकिन पटका नहि रहल है। बाकी अगाड़ीके ब्लॉग शॉर्ट कऽ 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 देखबै छी, कैला पूरा अगर बनेबै तऽ कमसँ कम 3-4 घण्टाके ब्लॉग भऽ जेतै। 3-4 घण्टाके अपलोड करनाइ सम्भव नहि है, ताहि दुआरे मेन मेन पार्टके काटि काटि कऽ देखबै छी। बाकी बता दी तऽ एकरा दुनूके कुश्ती बहुत देर से चलि रहल छै लेकिन समापन नहि भऽ रहल छै आओर शायद हमरा नहि लागि रहल यऽ कि एकर कुश्ती फरियाइवला है। कैला टाइम लगभग पूरा होइवला भऽ गेल है लेकिन अभी तक नहि फरिएलै यऽ। टाइम लगैए लगभग पूरा भऽ चुकलै। तऽ सामने देख रहल छियै दोसर दुनू पहलवान चलि एलै, ओकरा दुनूके कुश्ती नहि फरिएलै तऽ भऽ सकै ओकर दुनूके कुश्ती काल्हि फेर होइ। तऽ आब देख रहल छियै एकरा दुनूके बीच कुश्ती प्रारम्भ भऽ चुकलै। आब देखियौ के दुनू एकरा दुनूमे जीते है या एकरो दुनूके नहि फरियाइ है। देख बनल रहे ब्लॉगमे। बाकी जे सब भी ब्लॉगके अगर शेयर नहि केने छी तऽ एक बेर शेयर जरूर कऽ देबै, कैलाकि बहुत मेहनत लगे है एडिटिंग करैमे, अपलोडिंग करैमे, आओर सबसे ज्यादा मेहनतके काम है शूट केनाइ। कैलाकि भरल पब्लिकमे बीचमे कुछ बजनाइ बहुत मुश्किलके काम है। आओर फेरसँ देख रहल छियै दुनू एक दोसरके मिट्टी लगौलकै आओर फेरसँ शुरू भऽ गेलै दुनूके बीच दंगल। बाकी कोशिश तऽ खूब करै है फरियाबैके लेकिन जल्दी फरिछियाइ नहि है। लगभग सब है जे एक दोसरके बराबरके टक्करके। फेर देखियौ एक दोसर से हटलै आ फेर से शुरू हेतै। बाकी टाइम एकरा सबके देल गेल छै 6 मिनट, 6 मिनटमे 1 मिनट बीत चुकल है, 5 मिनट बाकी है। अब देखियौ अगाड़ी 5 मिनटमे की होइ है। बहुत कोशिश केलाके बाद ओ कुश्ती नहि फरिएलै। आब देख रहल छियै फेर दोसर पहलवानके बीच कुश्ती प्रारम्भ भऽ चुकल है आओर हमहूँ सब एतऽ बहुत देरसँ रुकल छियै। बाकी ब्लॉग बहुत लम्बा भऽ चुकलै हँ तऽ आब भऽ सकै एहिके अगला भाग दोसरका पार्टमे कऽ दियै। लगभग 5-6 मिनट भऽ चुकल है। बाकी देखबै छी एकर पूरा कुश्ती, ओहिके बाद अगिला पार्टके बारेमे सोचबै। बाकी अगर बता दी तऽ पब्लिकके बीचमे ब्लॉग शूट केनाइ ने बहुत मुश्किल के काम है। कैला कुछ भी बजबै ने बिना मतलब के जे बजबै तऽ पता लागत कि पागल बता जकाँ बाजि रहल है। कैला कि कैमरा में देख के बाजऽ पड़े है और सामने से कोई रिप्लाई नहीं आवे है। एक तरह से पागल के तरह ही काम रहे। लेकिन जब इएह चीज अगर फोन में देखबै तऽ लागत कि अहाँ से बात कर रहल छी, लेकिन जब सामने में शूटिंग करऽ पड़े तऽ बहुत मुश्किल के काम रहे। कैला सब अहाँके मुँहे पर ताकत। बाकी देख रहल छी दुनू के चलि रहल है कुश्ती। बाकी बता दी तऽ बिना रिप्लाई के लगभग 5 से 7 मिनट तक बजनाइ यो बहुत मुश्किल के काम है। कैला ई सब बुते संभव नहीं है। आ जे हम बाजि रहल छी ओ लगातार बाजि रहल छी, नहि कि काटि काटि कऽ। जे भी बाजि रहल छै ब्लॉग में पूरा लगातार है। और सामने जे भी आदमी है सब हमर मुँह ताकि रहल है, आखिर कऽ की रहल है। बाकी शायद एकर कुश्ती आब देखियौ कते देर बचल छै टाइम के, अखन तऽ नहि पता लागि रहल है, लेकिन पता लागि रहल है कि एकर कुश्ती शायद फरछिया जेतै। कैला ओ बार बार नीचा दबि रहल है। और एहिके बाद अगिला पार्ट दोसर ब्लॉग में देखायब। एकर कुश्ती फरछिया दियौ, एहिके बाद पार्ट बदलि देबै। कैला ई बहुत लम्बा लगभग 6-7 मिनट में चलि गेल है। और एकर कुश्ती फरछियाए वाला भऽ गेल है लगभग, बुझा रहल है। अब एकर कुश्ती फरछिया गेल। बाकी बता दी तो ओकर कुश्ती तऽ फरछिया गेलै और एकर ई कुश्ती आब चालू होयवला छै। तऽ ई जे देखायब जे अहाँके अगिला ब्लॉग में देखायब, ई हमर अगिला दिन अपलोड हेतै। तऽ बाकी जे सब भी ब्लॉग के शेयर नहि केलियै फटाक से कऽ दियौ और कमेंटो कऽ देबै। बाकी सब बुझिते छियै, तऽ मिलै छी ओहि ब्लॉग में।